चाहै छी की देखऽ चाहै छी और देखाउ नहीं, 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 ना ना नहीं, देखू नहीं। ना देखू बस, बस, बस। देखू ना बस, भऽ गेल। देखू ना देखू भऽ- ई की करै छी? देखू ना भऽ गेल, अहाँ लड़की देखऽ नहीं आयल छी अहाँ लड़की के जिस्म उघार उघार के देखायल छी जिस्म देखायल छी अहाँके अपना घर में बहिन हमरा नहीं है आ दोसर के घर के इज्जत इज्जत नहीं होइ छै निकल जाउ यहाँ से नहीं तऽ घेंट धरब आ पपीता जकाँ चीर देब निकल कभी ना कहे के लड़की देखे ले जा रहल छियै हाँ तऽ जेना जेना अहाँ से मजाक कऽ ले छी ने हम हाँ तोरा तो वहाँ पर मजाक करबै नहीं नहीं ओना नहीं मजाक करबै ओना नहि करबै नहीं आ सुनू ना अथी साइड हेतै ना हाँ। तऽ हुनका से कनि मनि इंटरटेनमेंट करबै माने बुझलियै लड़की के भाई रहते तिनका से लड़की के भाई नहीं लड़की के बहिन से सरोज बुझलियै? वो कथी कहै छै ओकरा, साली साइड साइड हाँ मतलब साली भेलै, हाँ, सार तऽ साली। लड़का के कहै छै अहाँ तऽ हमरा भकुआ दै छी अरे साइड नहि कहल साइड कहली हन हाँ आ उ मतलब सार साला भेलै अच्छा अच्छा बुझलियै आ हे की सब कहू ना? चीज अहाँ भी पूछ पाछ करब अच्छा से हाँ। आ हम तऽ अपने पूछबे करबै लास्ट में अरे तऽ घर के बारे में तऽ हम सब कुछ पूछबे करबै किया तऽ छोट दिया आदमी रहतै तऽ ओकरा सब कुछ करऽ पड़तै ना बात है ना घर द्वार पर ना है बात बात है लड़की पर हाँ हाँ लड़की चाहिए हमरा पूरा मस्त तऽ उएह ने कहली हन अहाँके भैया बाहर रहै छथिन तऽ हमरा तऽ कते दिन कहै छथिन आबै लए लेकिन हम एहि दुआरे नहि जाइ छी घरमे आदमी नहि छै कि ने सही बात तऽ बियाह जे हेतै तऽ अहाँ दुनू गोरा रहब आ हम अपन चलि जायब अहूँ कनि नीकसँ बात करबै जे कहतै दियादिन हमर ठीक है का हँ, चलू ने एहि लए केना हाँ, अहाँ ई ना टेंशन जे लै हाँ, छी हाँ। तुम आने वाला है किसी को कुछ नहीं। कुर्सी नहीं खींचा इधर इधर प्रणाम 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 आओ आओ आइए चलू बैसू बुआ जी बैठो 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 तब आबे में कोई दिक्कत नहीं ना भेल नहि नहि कोनो दिक्कत नहि भेल अहाँ सब ठीक छी हाँ हम सब ठीक छी। अच्छा तऽ लड़की इएह छथिन नहीं नहीं, नहीं नहीं। अंदर में दीदी अंदर में ई बहिन भेलखिन हाँ हमार सब बड़ छै दीदी ओ आ ई हमर भैया छै ओ भैया छियै हमें बड़ छियै तकर बाद जे है लड़की छै जिनका देखे ला हम एलियै हँ ओ सबसँ छोट ई भेलै भाई ओ सबसँ छोटी भेलखिन देखियौ इएह अहाँके साली लगती हाँ कनि देख लियौ तऽ आओर सब बतैयौ ने मेहमान तऽ दाढ़ी उड़ी कटा के नहि पानी एती उनी रहए लेके आयल छी आय दाढ़ी उड़ी कटा के नहि एती रहए अरे आइ काल्हि के फैशन छै देखै नहि छियै दाढ़ी लड़का कटबै छै नहि अच्छा लगे है ना तऽ कोई देखते तऽ के नहि कहते तऽ कि शादी मे अब कटेथिन दाढ़ी बार बार कटेबै तऽ दाढ़ी मालूम नहीं है अब 40-50 रुपया ले लै छै सैलून में नहि तऽ कहीं आजकल कहीं तऽ अपने जाए आबे घरो पर तभिए हो ने जाइ आदमी छै। दाढ़ी उड़ी कटाबे बाल उल बना के आबे अच्छा नाश्ता करू नाश्ता करू के छै करै ओ? छियै आँय अहाँ के छियै हिनका हिनकर हम हिनकर भाभी छियै हम अच्छा भाभी छै हिनकर आर कोइ नहि एलखिन आ मम्मी उम्मी नहि एलखिन नहि मम्मी मतलब पापा तऽ छेबे नहि करथिन आ मम्मीके केना लऽ कऽ एतियै ताहि दुआरे नहि एलियै नाश्ता में मिठाई उठाई नहीं है गेल है लाभ बेला चुप ने केना बजै छै मिठाई के खाली बिस्कुट चना चूर तऽ नहि मिलै नहि छै नहि यहाँ कुछो नहि मिलै जाय छै पड़तै ने रा बाजार बाजार जाय कोई नहि है घर में हम अकेले की की करिए तऽ धिया नहि पुता नहि एनाहिते बोल देलखिन हिनका आदत छै मिठाई खाइके अभियो रास्तामे खेलखिन हँ बुझलियै बाबू माय है नहीं अकेले हमरा सब हँ कुछ बुझि करे गेलियै पड़े नहि है कोनो बात मजबूरी सबके पास मिठाई न है तो एकटा समोसो न डाल देतियै रह अच्छा समोसा आबि रहल छै खाने ला कहले छी हैं हरदम चल देखबऽ लगै छी अपन झमेल होइ छी अच्छा कथी ओ करै एनाहिते बजै जे छै रुकल सुकल लिअ पानी पीबू खाओ अहाँ। नाश्ता करू देखियौ हम नहीं खाओ खाओ ना अरे किया नाश्ता नहि करू खेबै? ने कोठो लिअ ने गोसाइ पानी छै पीबू किया ने पानी उनी पी लू लिअ पानी पीबू कोई दिक्कत भेल है की हमरा सबसे भैया नहि नहि कोनो दिक्कत नहि दैला उ दैला बियाह हो जेतै घर पर तऽ फरमाइशी कर नहि कोनो लड़का दिक्कत है ओनाहिते उ जे कहे ने नाम लड्डू कथी है आँय? नाम की नाम कथी भेल है? अपने के श्याम कुमार पासवान आ बाबूजी के बाबूजी के नाम भेल रामदास पासवान कै भाई छियै दू भाई छियै हमरा से बड़ छथिन हमर भाई तऽ ओ काहे कथी लए नहि एलखिन हुनका टाइम नहि छला तऽ भाभी जी रहथिन अच्छा अच्छा अगुआके किया छोड़ि देलियै अहाँ अगुआ पता नहि किया नहि एलै। आ बहिन उहिन है कि नहि अरे ओ कहलखिन जे अहाँ सब जाउ तकर बाद हम बादमे तऽ बातचीत कैये लेने छी नहि तैयो लाबैके चाही ने अगुआ रहै और ओकरा सामने में जे बातचीत होए तऽ अच्छा रहे है ना अरे कनि माथा ताथा दर्द करऽ लगन बुझलियै बीमार भऽ गेलखिन ताहि दुआरे। कोई बात चलो कोनो बात नहीं, नाश्ता उस्ता करू करू, जलपान करू। हम नाश्ता ननद तऽ हेबे उनद करतै है कि कनि। नहि अहाँके? आँय? ननद है कि नहि? हँ छथिन, लेकिन अभी छोट छथिन। अच्छा अच्छा अच्छा। ताहि दुआरे नहि आनलियै। ले लेतियै रहए। कहै छलखिन जे हमहूँ जेबै भाभीके देखै लए, लेकिन कहलियै अहाँ बच्चा छी, नहि जाउ। इसकुल चलि गेलखिन। भौजी की? ई कुटुम्ब हमरा पसन्द नहीं लाग रहल है, देखे में कोई अच्छा नहीं है यहाँ पे। पता न लड़की के होन होते नहीं होते। बहिन कते सुन्दर छै, चुप ना हट। की भेल मेहमान, कथी ला? नहि नहि नहि, कोनो बात। सुनू ने, कनि लड़की के बजैयौ लड़की ने। तऽ आब तऽ एबे करतै। पानी नहीं पीऊ ना। कहाँ तक पढ़ल पानी छियै मेहमान? पीलखिन, पीलखिन पानी। हाँ? कहाँ तक पढ़ल छियै अपने? बी कम कर रहल छियै। कम कर रहल छियै। आगे के की सोचले छियै? सीए के तैयारी करबै। अच्छा, आ काम काज की करबै? सीए के तैयारी करबै तऽ काम काज कहाँ से होतै? भैया देखू तऽ पढ़ल लिखल लगबे नहीं करे, कोई सीएम के तैयारी। चल देहाती नहीं। क्या हुआ कुछ? नहीं नहीं, नहीं नहीं, नहीं नहीं। कुछ। जो देखी देखी देखी। अच्छा, दीदी के लेके आबै छी। ठीक छै, आउ। दीदी। नहि, कनि दाढ़ी उड़ी कटा लेते रह ने, वही कहै छलै कि। नहि तऽ आइ काल्हि लड़काके तऽ देखै छियै फैशन छेबे करतै। कनि हड़बड़मे एलखिन ने, ताहि दुआरे नहि कटेलखिन। शादी हेतै ने, भैया, कटा लेथिन। बैठ बैठ बैठ। ई हमर दीदी छै। अच्छा, इएह लड़की छै? हाँ, जे पूछे के पूछ। हमर पीठ पर ई है, तकर बाद छोटकी ई है। की? पसंद है? लड़की पसंद हम तो कहलियै नहीं। ताहि दुआरे हम नहि सोचलियै। तऽ अपनेके नाम की भेल? ललिया पासवान। आ बाबूजी के नाम की भेल? रघुटू पासवान। आ बाबा के नाम की भेल? शनिचर पासवान। अच्छा, घर कतऽ भेल? कछारपुर। पढ़ै छियै? हाँ। कथीमे? इंटर पास के लिए। अच्छा, आ घरके काम काज कऽ लै छियै, खाना पीना? हमर दीदीए ने घरके काम करै छै, हम थोड़ी करै छियै जेना काम। बुझलियै, सिलाइ कढ़ाइ बिनाइ ई सब, दुसती परके पर्दा सब से सीख सब? लेने छियै हमर। ओ सबमे कमी नहि छै हमर दीदीके। हाँ, हर गुण छै हमर दीदीके अंदर। जहिया से बुझलियै ने? मम्मी पप्पा गुजरले तहिया सारा भार तऽ एकरे ऊपर ने। अभी चलि जेतै तऽ हमरा सबके दिक्कत, तब छोटकी करतै। ओ, आ कपड़ा इएह पहिनै छै? हाँ, हमर दीदी जींसे पहिने छै। स्कूले टाइम से अच्छा, पहिने। कोनो बात नहि छै तऽ, लेकिन हमरा घर पर जेथिन तऽ साड़ी पहिनऽ पड़त। अच्छा। अहाँके घर पर जाता अहाँ पहिनाम, साड़ी पहिना या सूट पहिना या जींस पहिनाम, अहाँके मर्जी। हँ, उएह कहि देली हन जे कहूँ नहि पहिनैके अथी होतन तऽ नहि पहिनथिन। अहाँ तऽ जात अहाँके आब अहाँके समांग हो तऽ अहाँ जैसे ओकरा रखबै, ओकरा साड़ी में रखू, सूट में रखू, जे में रखू। हँ, जाहिमे रखू, जेना हम साड़ी पहिनने छियै से पहिले कहू। अपना समाज में तऽ साड़िए चले है। आ ई बहिन तऽ पातर चितर छथिन, ई कनि हेल्दी छथिन। हाँ। कनि कम खाए है आ ओ कनि ठीक है। सुनू ने, हमरा तऽ जे पूछैके छलै से सब तऽ हम पूछि लेलियै, से पहिले कहू। आब अहाँ पुछियौ, अहाँके ने जिन्दगीके सवाल है, से पहिले कहू, जीवन साथी। हँ, बात तऽ सही कहलियै अहाँ भौजी। हम तऽ ताहिके दुआरे तऽ अहाँके जिद केलहुँ जे हम लड़कीके देखब अपना आँखिसँ तभिए हम वएह फोन ने। करब। ताहिके दुआरे हम अयलहुँ हन देखै लए लड़कीके। हमरा लड़की तऽ पसन्द यऽ। तऽ अहाँके भी हम जे जे पूछैके सोचले छलहुँ पूछि जे हमरा पूरा भऽ गेल। अच्छा। रह गेलै बात जे कनि हम बात करबै हिनका अलग साइडमे लऽ जाकऽ तऽ आओर खुश हम भऽ जायब। ओ, साइडमे तऽ कोनो बात नहि छै, कऽ लिअ गर। पूछू ने, बताउ। सुनू ने। लिअ। बजू ने। मने हमर देवर कहै छथिन हाँ। जे कनि साइडमे जाकऽ बात करथिन। कथी? बुझलियै? बात करथिन साइड हम में? जे एतऽ सामने पर मे अहाँ छै, छियै, इहे पर हमहूँ बात छियै, कऽ सब लिअ। आदमी के सामने जे बातचीत पूछे के पूछू ने। किया अहाँ तऽ हुनका साथे गार्जियन भी छियै तऽ आ गेलियै, हमर सबके सुनू तऽ ने, साथमे बुझलियै, गार्जियन नहि लेकिन छै। देखियौ, जिंदगी हिनका बितबैके छै, हमरा नहि बितबैके छै। ओ से बुझलियै। पहिले कहू। आब जे तऽ पूछे के कनि- हियाँ पर पूछि लेतै। अरे, तऽ कनि जाकऽ पूछि लेथिन तऽ की दिक्कत? एहिठिन तऽ सब आदमी छेबे करियै, कोनो बाहरमे तऽ नहि छियै। से पहिले कहू जे कोनो दिक्कत छै? आब तऽ कनि की मनि नहि छै दिक्कत भऽ विचार? जाइ छै तऽ जानबे अच्छा, जाइ कोनो दिक्कत नहि होतै, चल पूछे दे। भैया कहै जाउ छै मैम। तऽ जाउ। पूछि लिअ। जाउ। हँ, जाउ ने। जाउ, पूछू। कनि बढ़िआँसँ पूछि पाछि लेबै, जाउ। नाम की कहलियै? ललिया पासवान। पास या कुमारी नहि लगबै छियै? नहि लगबै छै इसकुल। पासमान तऽ लगबै छै लड़का सब ने। एहन कोनो बात नहि छै। कोन शैम्पू लगबै छियै अहाँ देहमे? डब। डब या आ साबुन? डब। मेकअप कोन सा करै छियै? ब्लू हेवन। लोशन भी लगबै छियै कोनो बॉडी लोशन लगाबै छियै? एहिके दुआरे तऽ अहाँ लाइट मार रहल छी। तऽ हम पसन्द भऽ गेलहुँ? हमरा भौजीके पसन्द छियै तऽ हमरो पसन्द छै, जे हमर भैयाके। तैयो अहाँ कहबै ने जे हम पसन्द छी। हमरा गार्जियनके पसन्द छियै तऽ हमरो पसन्द छै। लेकिन कपड़ा ई हॉट पहने के अहाँके शौक है ने? अब जे बुझियौ। तऽ शादी कऽ लेब अहाँसँ तऽ घरो पर पहिनबै हॉट कपड़ा? न। नहि साड़ी पहिनबै? साड़ी पहिनबै की? रात के पहिनब हॉट कपड़ा की? ठीक छै। ई भेलै ने। आ सैंडल नहि है, जूती पहिनने छियै? घरमे सैंडल नहि पहिनै छी। थोड़ा ई टांग के एहिपर रखू ने, एहिपर, एहिपर खोल के रखू। क्या छिप लेलियै? हाथ से किया छुए छी? ई छू कऽ देखतियै रहए आखिर अहाँके शरीर है कि कोन चीज है, देखे दिअ ने। हमहूँ मनुखे छियै ने, किया करै छी? हम जानै छी अहाँ मनुख छी, लेकिन हमरा लाइफमे पहला बेर अहाँ एहन मिलली, करेजामे समा जाउ। रे कमीना कहीं के, रे कमीना कहीं के। की कर रहल छी अहाँ? कथी भेलो? ई हमरा संगे जबरदस्ती करे। कुत्ता कमीना कहीं के, कतला छुए बहन के रे? समझ में नहीं, कथी कर रहा था रे? कथी कर रहा था? तुम्हारे घर में माँ बहन नहीं है? हाँ? तुम्हारे घर में माँ बहन है कि नहीं है? क्या कर रहा था? नहीं होंगे यहाँ नहीं बात के घर कर में माँ बहन। कथी कर रहा था? अरे माँ बहन किनका घर में न है? तुम कर क्या रहा था इसके साथ? सुना बजै छलियै। कर क्या गन्दा रहा था? गन्दा बात आखन में पर बजा के दऽ देलक। मारै छियै कैला? मार दे। चुम्मा लेता है। एगो मारू मत, मारू मत, बात समझो। चल ओतऽ से। एहन आदमी है? कान में हाथ के। देखिए देखिए। एहन एना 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 कुटमैता करे है आदमी है? एहन आदमी है? कमीना कहीं का कुत्ता। अरे जा। भाग जाओ यहाँ से, नहीं तो चीर फाड़ देंगे हम। अरे लड़की आते रहता साड़ी में पहन के आते रहते, नहीं तो हॉट पहन के हमरा देखन लगे। हाँ हाँ, बहन हम जाइए ना, चल जाइए बहन। भाग जाओ यहाँ से, नहीं तो चीर फाड़ देंगे हम। बहन ये में तो एक लीवर है। बीकॉम बीकॉम सीए के कम करो चाहे तीन कम करो, इससे मतलब नहीं। भागो तुम यहाँ से। के किया घूमते लोग? छेड़छाड़ करेगा? घूमै छी सामने में, देखियो भैया, बुझलियै? आ चलू, नहीं हम बियाह करबै। भागो यहाँ से। भागो भागो करे है। मुसकी सब कहीं के दांत निकल ले। उमर चलिया रह जात सब दिन पता सुट्टी कहाँ के। चुप, देखबै के लगा। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, ना हो। चुप।